तोरी बहिनी सही तू कला कच्छा वाला पैंट पहिन के नहा रहल है। देखी रे देखी हम नहाय ले नहा दू हमहूँ। जई हम साफ सुथरा ना देखे दे ना देखे जाइ छियै, जाइ छियै। नहीं रे। क्या करूं, मुझे तो कुछ समझ में नहीं आ रहा। साबुन भी खत्म है। इतने देर से मैं पानी से ही अपने पैर को रगड़ रही हूँ। काश कि मेरे पति होते तो ला देते मुझे साबुन। और पूरा बदन में गंदा चिपक गया है, निकलने का नाम ही नहीं ले रहा है। हमरा कहू न तऽ हम जाके साफ कऽ दै छी। बौआ फचान, मजा आबै है ना देखे में? अभी तोरा कहलिया, हमरे नहीं मजा आयल। सार मजा आबै छै। तहन कथी के चीज मजा आबै छै? हे भगवान, कितने बार मैं अपने ससुर जी को बोला हूँ जो वॉशरूम बनवा दीजिए। हाँ, कोई लड़का उधर से ताकता है, कोई लड़का उधर से ताकता है। आ ये बात हम अपने बाबूजी को बोलेंगे तो वो बुढ़ा उल्टा हमें को डांटेगा। ये नहीं सोचेगा कि मेरी बहू रानी ठीक बोल रही है। हम क्या करें, हमको कुछ समझ में नहीं आता है। साबुन भी नहीं है जो अपने पैर को थोड़ा रगड़ रगड़ के रगड़ रगड़ के साफ कर ले। चूल्हा पे खाना बनाते बनाते मेरा जो बॉडी है वो पूरा खराब हो गया है। क्या करें हम, कुछ समझ में नहीं आता है। बुढ़ा मेरा बात कहाँ से सुनेगा? आएगा कहीं से तो हमें को डांटेगा कि अंदर जाके नहाओ, अंदर जाके नहाओ। अरे अंदर जाके कहाँ नहाएंगे हम, बेडरूम में? ये बुढ़ा नॉनसेंस इडियट को आज आने दो, पकड़ के हम नहीं कूट दिए ना तब बोलना हमको। पति तो पति, ससुर भी मेरा बात नहीं सुनता है। नीक नहीं होगा ये नॉनसेंस का, नीक नहीं होगा। जाउ, अहाँ केकरो नीक लगै छी चाहे नहि लगै छी, आ हमरा बड़ नीक लगै छी। आकाश जे अहाँ हमर घरवाली रहिती तऽ अहाँके बड़ सेवा पानी करती। अहाँके जे देखै छी ने तऽ हमर रुइ काँपि जाइ है, जी से पानी टपके लगैया। काश अहाँके नीचे आई हन तऽ ऊपर होत के हन। अरे तोरी बाके, ई छोरा की कर रहल है? आ नीचा अहाँके एहन तऽ ऊपर केहन? आ नीचा छै धरती आ ऊपर तऽ आसमान है। आ जाइ छै छोरा पूछे कोन बात एहन छै। से देख छोरा अंधार नहि ने। अरे के सर बेटा, के सर देखी। तू सार के बेटा कहै छै हमरा रे। तू अरे किया हमरा घर में हुलकी मारैत रही? अब बुझा जा, तोरा घर में चोर घुसल है। चोर घुसल है? किधर से रे, किधर? हट हट। देखा ना। देख देखा। अरे सार तू झूठ बोले छै। देखा देख। आ तू सार के बेटा, तू कखनो पकड़ाइया तब तोरा देखी की करे छियो। बुझली, झूठा हुआ कहै छी चोर आयल छै रे। आ हम बुड़बक छियै तेरे? तोरा नानी के दियो बियाह कराबे पीताम्बर दास से। आ देखा त हमरा केहन बात करके चोर चोर है, जेना लागे हम लुल्लू बोकचा छियै। आ पिनकाबैत रहल, पिनकाबैत रहल। ठीक हो, तू कखनो पकड़ैया जाय दे। अभी छोरा जेना बुझले हमे बुड़बक छियै रे। अरे हमरा बुझल नहि आबै छै रे, तोरा एने हमर धिया पुता। बुझली, हमरा तू चढ़बै पढ़बै छी रे, पिनकाबै पड़ैली। तू कखनो पकड़ैया सब जे ने जे कहि देबो तोरा। बुझली, जेना बौका चोरा छै। एक हुस्न का छोला देखो, वालों को ओ, बुला दूंगी, कोठे देखो, आई, ऊपर बाप हो कोठे बाप। नीचे, उसमें आग लगा दूंगी। मैं हूँ एक हुस्न का सोला। आग की लगा? पहले हमरे आग लगा के तू जला दे। बोलो, पहले हमरे आग लगा। ससुर जी आइए ना, कड़ी पिट्ठी मल दीजिए। तब बाप रे बाप, देखो एको रति शरम है, एको रति शरम विचार है ते ते कहिए छौरा हमरा घर में किया उल्की मार रहल आ की के आ के नीचा एहन गोर है ऊपर केहन है। बाप रे बाप, पाउडर मल मल के लगाते हैं। गई मैं गई गई, नाक कटा के छोड़ देलक हमर, नाक कटा के चल क्या छोड़ जी देलक। बुढ़ा, क्या हुआ? देखो क्या हुआ, क्या बुढ़ा क्या हुआ? आइए हुआ? आ एना लाज एको लती लाज विचार है ना के शरीर में? हमको क्या लाज विचार होगा? बाथरूम बना के दीजिए ना तो नहीं नहाएंगे हम यहाँ पे। देखो आ कोठे ऊपर कोठरी में बाप रे बाप, लगा दूंगी। मर जाब हम, मर जाब। देखो कूद के केना है, कूद के केना है। जब मर जाइए ना तो हम क्या बोलते? तैयो एकरा टेंशन नहीं है। आइए ए, बेटी पुतोह की चाल चमना के ना लहते। देखो तो हाँ। काहे नहीं चाल चलन ऐसा होगा? हम नहाएंगे नहीं? अरे हम तो आजकल का मॉडलिंग वाला कनिया है तो नहाएगा नहीं, सबको दिखाएगा। पूरा देखेब आ नाक कटा दे हमर, कछुआ के पगड़ी गिरा दो। बोलो। अच्छा। पगड़ी गिरा दे तो पूरा हम कोठे ऊपर देख कोठरी में गई गई। ए, ए, देखो एकर मैं करती संस्कार सिखल के आ, बेटी एहन छै तऽ एकर मैं केहन हेतै? आ, बाबूजी देखिए, मेरी मम्मी को उल्टा सीधा मत बोलिए। ना नहीं बोलिए, ओकरा अगरबत्ती दिए ना। देखिए गलती पूजा करिए हम ओकरा। बाबूजी गलती तो आप ही का है। अगर आप हमको वॉशरूम बनवा दिए होते तो हमको यहाँ नहाने का कोई ज़रूरत ही नहीं पड़ता। नहाय छै तऽ एना नहाय छै आदमी हैं? और वैसे भी मुझे ऐसा हवा में नहाने में घिन भी लगता है, ऐसे बाहर सबके सामने में। सोचिए कोई देख लेगा तो क्या बोलेगा। नहि नीक कहते लोक सब बुझली कि कसुआ के पुतहु फल्ला एना नहाय छै एना नहाय छै आ सेहो नाक रहै छै ओहो नाक के काटि देतै आ देखिए ससुर जी आप गुस्सा मत करिए, जाके मेरे लिए बाथरूम बनवा दीजिए। नहि गुस्सा नहि करिए एकरा पर, जेना लगे पहाड़ उल्टा के आबि गेलै काम करके आयल है ने आ? हे भगवान अब मैं क्या करूँ। हमरो घर में तऽ बेटी है आ? हमर कन्या एना कहाँ ला है आ? गाँव समाज तऽ हमरा बेटी पुतोह के चेहरा नहि देखलकै अभी तरी आ? आ गुठना गुठना के तऽ वाइको नहि देखने हेतै आ? देखिए ससुर जी अब जो हुआ वो हुआ, उसको भूल जाइए ना। बस अब अपने बेटे को मेरे बारे में कुछ मत बोलिएगा। ना नहीं बोलिए आ, टोला मोहल्ला चलबै तऽ की कहतै फल्ला माँ का पुतहु केना लाइत रे ठोंगनिया देखबैत रे आ रे तऽ तुरंत उलान दए देतै हमरा कि फल्ला माँ का पुतहु केना लाइत रे हमहूँ देखली आ, अरे बाबूजी बोला तो हमसे गलती हुआ है, हम बिन भास में यहाँ पे नहाने के लिए आ गए, लेकिन आज के बाद ऐसे गलती नहीं होगा, पीछे बाड़ी में जाके नहा ले। हमरा कनिया हमरो कनिया है ने ओकर दियर बुझलियै चेहरा देखले तरस जा दियर के सामने तऽ घोघ नहि उघारैत रे हैं। अच्छा अहाँ देखियौ तऽ एना लहाइ छै जेना लगै कपड़े नहि है हैं। कपड़े नहि जेना आ, कोन चीजके अहाँके कमी दै छियै हैं? कपड़ा लत्ता नहि दै छै की एना लहाइ छै अहाँ? बाबूजी क्या की बात कहबै अहाँ बाबूजी हमरा सुन जाइ छी अहाँ हम नहि लगब बुझलियै जाइ छी हम अपना बेटाके फोन के कह कहब। बेटा को नहीं कुछ बोलिएगा जा जी, बाबूजी। ना। हे भगवान कितना बड़ा गलती मैंने कर दिया। मुझे तो कभी भी मैं नहीं सोची थी कि अगर मैं थोड़ा देर के लिए यहाँ नहा लूँ तो ससुर जी को इतना बुरा लग जाएगा। अगर उन्होंने मेरे पति को ये सब बात बता दिया तो मैं न घर की रहूँगी न घाट की। क्या करूँ सर। मंगरू भाई हाँ बियाह दान आर करबह से ने। पियलुआ हरदम खाली मजाके करत रह, बियाह करे जाइ छी कन। मजाक अपना बाप नहि करै पियलुआ नहि छियौ। करै छै, दाढ़ी पसकल जाय एखन केस आ कहे बियाह करे। अरे मान ले हमर टाइम निकलि गेलै, कम से कम तू तऽ कऽ ले। समय एला पे भऽ जेतै अपने बियाह। जाड़ के महीना हाँ। आबि गेलै, लगन चालू है, दिसंबर चले है, अपना की होबै कमले में बीते की? कमले में बीते चाहे कुछो में बीते, हम तऽ मजा काटि लै छियै कतौ जाके। अपन सोचा ना की होता नहीं होता। और सब बात है, एहि हमहूँ करै छियै बियाह। ठीक छै साला। की भेलै? रे जुलुम भऽ गेलै की? की भेलौ? साला बताबा। साला हमरा साला चाही। कछुआ कछुआ काका के पुतोह। हाँ की भेल ओकर पुतोह के? कुछ भऽ गेलै, मारि तारि गेलै की? ओ नहाय छला कन। ओ तऽ नहेतै नहि रे, लोग नहि नहेतै तऽ कछिया पानि पानि चटिया सरिया गेलै। हाँ नहाय कछिया छला, हम पानि पहिन के देखलिया, लोग नहेतै। हम देखलिया हुलुक पुलुक मारि के। सही में? हाँ तोरी बहिनी कच्छा पहिन के नहाय छलै रे। हाँ तोरी बहिनी ए एकदम उदामे उदामे देखली कि नहि? हम देख लेलियै छल हुलुक पुलुक मारि के, हुलुक पुलुक मारि के देख लेलियै छल। चला ना देख ले, चला ना। आँय? चला ना देख ले। सही में? हाँ। चल तऽ देखै छी। चला तोरी बहिनी अगर ई बात सच है। अब आओ जल्दी अब। अच्छा कोई बात नहीं, जो गलती हुआ वो हुआ। आज भर नहा लेती हूँ, कल से ऐसा गलती नहीं करूँगी। कपड़ा को ठीक कर देती हूँ मैं। हाँ कितना गुस्सा आ गए है बाबूजी मेरे ऊपर। चला ना चल देखै छी हम तऽ देखलियै। रे रे ठीके कहला रे, नहा रहल हो रे सार। तोहर बात लेकिन झूठ नहीं हो, आइ सार सही निकलि गेलो। आ हम कहबै आ सच नहीं होता। बुढ़बा नहीं ना रे साला, एक नंबर का पिता है रे। इतने पैसे देख रहा है। आय? आय? आय, केना नहा रहल है रे। खास हम साबुन लगा देती रहा भौजी के। जी से हमरो पानी टपके। बाप खियालो आ सार सामान से नहीं पानी टपका लिया है। रे इधर इधर रे, इधर आके देख। क्या करूं, मुझे तो कुछ समझ में नहीं आ रहा। साबुन भी ख़त्म है। इतने देर से मैं पानी से ही अपने पैर को रगड़ रही हूँ। काश कि मेरे पति होते तो ला देते मुझे साबुन और शैम्पू। बहुत कहती रहता अहाँ हम साबुन लगा देती रहा, आइनो देती रहा। की दोस्त? हमहूँ लगा देबै। सार कहाँ के पूछतो तऽ बाप ठीके के कहै अरुआ छियै। ने जाइ छल्ला गवेला साबुन पूछि देतो ले जूता लेतै, से देखै जुतिया। छह, हम कोनो केकरो से कम छी। हाँ सारे मार लगता तब पता चलता दुनिया केहन है। देख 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 केना केना ना बरो। चिकलौं गई है बड़ चिकन। अरे तोरी बहिनी, सही तू कला कच्छा वाला पैंट पहिन के नहा रहल है। देखी रे, देख नहाय ले, नहा दू हमहूँ। जइ हम। साफ सुथरा ना देखे दे, ना देखे दे। जाइ छियै, जाइ छियै। नहीं रे। ट्रैक्टर वाला के कहलिए कि खेत जा जोत दे ले, से गुमाने से चूर रहते। अगर अगर हमरा खेत दे के ले जेतै ने ट्रैक्टर तऽ जुर्माना गिरा के रखबै, रखबे के रखबै जुर्माना। बड़ा ट्रैक्टर देखबै चाही रे। 1 मिनट में चाहबै तऽ ट्रैक्टर खरीद लेबै। ट्रैक्टर के धमकी दै छै, तू देख लिया। अरे तोरी बाँहि के, आँय देखो तऽ अखन हम गेट बंद कऽ के गेलियै, गेट केना खुलल है? आँय जाइ छियै अंदर से देखल की बात छै। पूरा बदन में गंदा चिपक गया है, निकलने का नाम ही नहीं ले रहा है। हमरा कहू ने तऽ हम जाके साफ कऽ दै छी। बौआ फोचान, मजा आबै है ना देखे में? अभी तोरा कहलियै, हमरे नहि मजा एतै। सार मजा आबै छै, कोन कथी के चीज मजा आबै छै? पागल इंसान। सार सब हमको छोड़ो। देखा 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 देखा, आ गई आ गया। मार दे सार सब। ससुर जी। तू सर रुक जा, रुक जा तू आ। भगवान, आज मेरा खैर नहीं। बाप, अब मैं क्या करूँ, क्या करूँ, क्या करूँ? ससुर जी तो अब लगता है मुझे धो देंगे अच्छे से। मैं कहाँ जाऊँ? मुझे नहाना ही नहीं चाहिए था। एक काम करती हूँ, घर में जाके रूम पैक कर लूँगी। हाँ। रुक तू आ जा। रुक जिंदगी का साथ। अरे तोरा घर में मैं बहिन नहीं हो, अपना मैं के देख हुलकी मार के दोसरा के बेटी के पुतोह के देखे छै। हम की कहूँ दोसरा के, जब अपने सिक्का खराब छै तो दोसरा के हम की करूँ? हाँ जो अपना मैं बहिन के जो बेच लिए अल्लाह तोरा में देखे लिए हुलकी मार के। तोरा तोरा नानी के बियाह कराओ पीताम्बर दास से। हाँ, सर सब हमरा इज्जत से खिलवाड़ करे छै रे। हाँ, तार सब, हाँ, ककरो बेटी पुतोह लेते तऽ ना देखते रे, घर में घुस के अंगना में बैठ के रे। हाँ, देखलिए दर्शक बंधु, जेना ई छोरा सब देखैत रहे हुलकी मार के आ दोसरा बेटी पुतोह के लात, ओना अहाँ सब नहि करब। बुझलिए? देखलिए, हाँ, सर सबके ककरो बेटी पुतोह लेते तऽ ना देखते हुलकी मार के। सर सब केहन गलती केलकै? गलती ओकर नहि, सब हमर गलती। ना ना ना, हमर गलती नहि, सब हमर पुतौआ के गलती है। हैं? लहलकै तब ने ना, तब ने हुलकी मार के देखलकै। तैं कहलू दर्शक बंधु, हैं? जेना छोरा सब हुलकी मारलकै, अहाँ सब ओना हुलकी नहि मारब। आइयो दोसरके बेटी पुतोहके अपन मानियौ, बुझलियै? अपन नहि मानबै तऽ अहूँके ओ आन मानत, बुझलियै? आ जेना हमरा बेटी पुतोह केलक, ओनाहिते अहूँ बेटी पुतोह से करत। हाय दोस्तों, नमस्कार। हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। बात पर नमस्कार, धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।